के पिरारी चौक में। आइ हमसब बात करऽ जा रहल छी जे ई लावारिस ढंग से जे माल जाल के गाय वस्तु के जेना छोड़ल गेलै, एहिसँ यात्रु सबके बहुत समस्या होइ कि रोड पर अगर गाय वस्तु रहतै, माल जाल रहतै, तऽ रोड पर आदमी चलतै केना? ओ है रोड, रोड है आदमी सबके लागि, नहि कि गाय वस्तुके लागि। तऽ बीचमे अगर जानवर सब, माल जाल सब रहतै, तऽ गाड़ी घोड़ा सब अतै जतै केना? वैसे ठोकर लागि के जानवर के मृत्यु हो सके है या गाड़ी घोड़ा चालक के मृत्यु हो सके है। माल जाल पाले वाला आदमी सब ई रोड के आदमी के रोड नहीं, ई माल जाल के रोड बना देले। जतऽ ततऽ अहाँ देखबै तऽ माल जाल। हम टेम्पू लऽ कऽ जाइत रहै छी ने, तऽ गाय माल सब कखनो तऽ एनी से ओनी हुरकि जाइत रहै। बहुते डिस्टर्ब, मतलब कि कोनो गाड़ीमे जाइतो रहल तऽ बीचेमे चलि आयल गाड़ी। गाय सब एते डिस्टर्ब करैत रास्तामे ने, अपन अपन गायवला सब बान्हिओ कऽ नहि रखियै जे अपना खाली कऽ पोसलक आ रोडपर छोड़ि देलक, जकरा मन तकरा अपन। कतेक गायके देखैत छी रोडे पर। ट्रको वला सबके बहुते डिस्टर्ब होइ, ओहिके लागि बहुत दिक्कत होइत रहै। हमरो सबके टेम्पुओ चलबैत रहै छियै, मोटरसाइकिलो वला सबके केओ चलैत रहल, बीचेमे चलि आयल। जेना चलिते चलिते गाड़ी गाय माल सब कतऽसँ हुरकि कऽ चलि आयल। आब केकर कहबै? गाय जकर गाय पोसी तकरो हइ, आ प्लस प्रशासन सब सेहो नहि देखभाल टेक केयर करि रहल हइ कि ओकरो सबके लापरवाही। टेम्पू चालक छी तऽ एते डिस्टर्ब होइ कि गाय, कुत्ता, बिलाइ जे कुछ है रोडमे, रोडके कोनो मानि लियौ सुधारे नहि हइ, कोनो सिस्टमे नहि। सिस्टमसँ जे रोड बनै छै, गाड़ी घोड़ा को पार्किंग करितियै, कतहु करितियै। गली कुचीमे जाइके लागि ओ कचरा धयल हइ, लादल हइ, कथू कयल हइ, ओहने फेकल हइ। पानि घरपर सँ लोक पानि फेक दै छै रास्तापर, गाड़ी घोड़ा चलै हइ, जाम लगै हइ। एतेक डिस्टर्ब हमरा सबके होइ जे एगो टेम्पूवलाके एतेक डिस्टर्ब होइ हइ तऽ बड़का गाड़ीवला कतेक डिस्टर्ब होतै? कोइ सर सफाइ नहि हइ, कथू नहि हइ। जनकपुर तऽ नर्क भऽ गेलै, नर्क पूरे। धनुषा जिलाके कहै छलियै कि राजधानी बनबै, राजधानी केना बनतै? ई तऽ नर्क, नर्क, ई तऽ नर्क धानी बनि जेतै आ बनि गेलै। हमरा सबके गाँवोमे, एहि जनकपुरमे नहि, हमरा सबके गाँवमे चलऽ लायक रोड नहि, मेन रोड ओ एक धस जीतल है, मेयर है, सब कोइ आइ तक गाँवमे निगरानी नहि करैके लिए कोइ कथी कोनो सुविधा छै। जन आबू तऽ खुद जनकपुरेके छै। बुझलियै, एहि लऽ कऽ सरकार, दू नम्बर प्रदेशके सरकारके माल जाल भेलै रोडमे एते अथी करै है। आब हम सब चलि रहल छी पिरारी चौक के टर्निंग रोड में। एने देखियो कते गाड़ी घोड़ा सब छै, आ टर्निंग ले बेर में कते समस्या भऽ रहल छै, कैलाकि बीच में गाय ठाढ़ रहे, तऽ गाय ठाढ़ रहे तऽ ओ सब हटते ही यात्रो सबके भी आवे जाय में कते समस्या भऽ रहल है। कसैले हेर्दैन। अब बाइकहरू यताउता गर्नलाई अलिक गाह्रो हुन्छ। अनि अनि राम्रोसँग यसो साइड कसले मालजाल राख्यो भने राम्रो राम्रो हुन्थ्यो साइडमा। बहुत पुरान समस्या तेला आशा करी चाहिए कि स्थानीय सरकार, प्रदेश सरकार सब मिलके आ जे गाय माल पाले वाला, पोसे पाले वाला जे आदमी सब है, उ सब कोई मिलके एहि पर ध्यान ध्यान दौ। आ आशा करै छी ई समस्या दोबारा देखऽ के नहि मिले। तेना हम कैमरामैन सुमित साथ के साथ हम अंजलि, धन्यवाद।